पढ़ैमे नहीं मन लगैया, बाबू ने हमारा दुख बुझैया। पढ़ैमे नहीं मन लगैया, बाबू ने हमारा दुख बुझैया। ओ मंगला भैया के साली ले जाइ छी मिले, ओकरा लाइन पर अनबै धीरे धीरे, ओकरा से प्यार हम करबै धीरे धीरे। तोरी बहिनी जनैते हमरा पता चललै कि मंगला भैया के साइर एलै, तनैते घर से एकदम लत्तो पत्तो लऽ कऽ भागलहुँ हन। आँय, आ जाइ छियै ओकरा साइर से बढ़िआँ जकाँ प्यार मोहब्बत वाला बात करबै आ ओकरा धीरे धीरे अपना लाइन पर आनबै, आ लाइन पर आनिते आनिते ओकरा पटिया के आ सोझे उधारि के भागि जेबै, उधारि के भागि जेबै। किएकि ओनाहितो ठण्डीमे एको रत्ती नीक नहि लागैए। आँय, ठण्डा बड्ड लागैए हमरा, ताहि दुआरे दुनू गोरा एकदम प्यार मोहब्बत कऽ कऽ आ ओकरा साड़िके साथे सुतैमे मजा एतै। या या या, हाय हाय। कहलियो दाय। हाँ दीदी। अइले है तऽ ठीक से रहिए। तऽ ठीके है से तऽ रहै छौ दीदी के। हाँ, किया तऽ दै छियै गाँव घर में लबड़ा लुचा छौड़ा सब रहै छै। हाँ। हाँ, जर जुआन छै तऽ हम कहबै नीके से रहैला। आइ के तऽ पढ़ाई लिखाई छै बेचले तऽ किया चलि एलही? बाबू कहलकै जाय ला दीदी ला जो भेंट करिया। ओ, कहलकै भेंट करिया आबेला? हाँ। आ तोरो तऽ बहुते दिन एला भए गेल छलै हन की? हाँ, ओहि दुआरे तऽ एलियै, कहलियै जाइ छियै दीदी से बहुत दिन मिलला भऽ गेलै, दीदी से आ भेंट यार, करि लेबै। हाँ दीदी। तऽ बाबू के दवाई चलै छलै जे ठीक है मन कि नहि? कहै कनि सुधार भेल छै हल्का हल्का, तब रहबे करै छै कनि कनि बोखार। की करू, हमरो नहि छुट्टी होइया काम काज से, नहि तऽ अपने से जैतियै बाबू से भेंट अपना तऽ करै जेबे ला। ने करै छै, खाली बात बनबै छी। भौजी छियै? अरे तोरी बहिन। हाँ? की बात, की बात? तोरी बहिन, नया नया कुटुम सब आयल यार ये। हाँ। अहाँ इन्हे रह। आय। क्या तऽ लफुआ छोरा सबके जगह नहि छै हमरा अंगना में, किया ले ये मुँह उठा के या? कोन जरूरी छै? बुझियौ, आय ये हम लफुआ भऽ गेलियै। नहि। आइए अहाँके हम कहियो की कुछ भेलै दीदी कहलहुँ? के? आँ? सिम बना हाय हाय हाय। हेलो। ये सिम बनो। कहलिए बौआ, हमरा अहाँ के बारे में सब कुछ पता छै। अरे। ओहि दिन जे मकई खेत में पकड़ल रहियै या गाँव में जे पंचायती बैठल रहै से हमरा नहीं पता छै। आँ? चलू निकलू। आ देख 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 देख। गे, आरती छै। आँय, कहलियै की तोरा होतै कते बात समझाबै छौ, आँ? कते समझाबै छौ तोरा? अइले हँ तऽ ठीक से रह, किया तऽ जीजा जी एतऽ नहि छै, बाहर छै। बाहर छै दीदी, तऽ एक रति मजाको ने करबै, जीजा के भए भेलै तऽ। ये हे ये हे। ई कोनो सही बात कहलियै अहाँ ये साली जी। आ चुनालाल, हम अहाँके देखै छी सब कुछ। आ की कहू भौजी, अहाँके बहिन लाखों में लागैया ये है। ये की कहू भौजी, अहाँके बहिन लाखों में लागैया ये। अपना दादा से कहि कऽ आइए एकरा दऽ देबै हम चेक। आइए अहाँके दिमाग सठिया गेलै की? सठिया गेलै? हमर बहिन कहाँ मैट्रिक पास है आ यहाँ कहाँ गांव के लबड़ा लुचा छड़ा, तेकरा से अपना बहिन के बियाह करब? अरे कनि अहाँ बहिन से हँसिया मजाक कऽ लै छै तऽ कोन बड़का बात छै? आँय दीदी गे, मजाक के करे वाला तऽ छियै। तोहर दिमाग नहीं ठीक हो, एना जे करबिही तऽ अभी भेज देबो बाबू के फोन कऽ के हम। नहि। एक दिन नहि रह देबो एतऽ। नहि, बाबू के नहि कहिया दीदी के। बैठ बैठ। भौजी, किया गरमा गेलियै यहाँ? देखलू चुनालाल, हम कहै छी अहाँके, चल जाउ चुपे चापे। देखियौ भौजी, ये कथी ये? अरे की भऽ गेलै? आँय, कोनो काज होइया तऽ हम कऽ दै छी कि नहि कऽ दै छी? बौआ, जे यहाँ काज रहतै ने तऽ हम अहाँके खुद बोला के लिया आबै छी। हाँ बाबूजी। अकरा किया बैसेने छै लबड़ा के? एक नंबर गुंडा ये। की हे, की करै छै? क्या ले रे हमरा अंगना? देखै छथुन बड़ी खन से कहै छै जाल अंगना से जे नहि जाइ छै के। निकले छै कि नहि निकले छै? ऐ लिया लिया। आ नहि तऽ अपना बहिन के अपने नंगरा खूब कसिया के तोरी बहिन। आ सरिया के भाषण करलो ना। बुढ़वा केना करै छै? आँय, कनि मिलियो नहि देलक, नहि ई मौगी मिले देलक। लछतरपुर वाली बहिनके केना आब पटायल जाय से नहि कहि। आब तऽ कोनो ने कोनो आइडिया लगबै पड़तै, लगबै पड़तै। एतै बैसे दे चुपचाप, कखनो देखबै गैपिंग तऽ सोझे सुस्कारी पारि के बजा लेबै एम्हरे। कनिया, हाँ, ई बाबूजी। छोड़ा के घुसो देलियै आदमा, एक नंबर लबड़ा छै। बाबूजी, हम घुसे देबै? आँय, ई तऽ कहाँ से ने कहाँ से बजार खसुआ चलि एलै अंगना में, हम कि जानी गेलियै? तऽ बैसलियै तब ने बैसल कि अपने ने अरे बैसल? बाबूजी, इहे ने जखन से जे हमर बहिन एलै हन, जेहो ने सेहो चलि अबै छै अंगना में। ओ नहि देखै छथिन मिठाई पर जे मक्खी भिनकैत रहै छै मार, तेना छौड़ा सब अबै छै, जेना जे छै हमर बहिन मिठाई छै तेनाहिते। की करियै? सीम बनबै छी? हाँ, सीमे के सब्जी कनि बनबै। मीठा बनाबी ने, से करू दऽ देबै से पेट हमर झड़ैत रह। नहि नहि बाबूजी, तऽ मीठा बनबै सब्जी। हाँ, हम आबै छी बतानी पर से कनि। ए, ठीक है बन जाता ना तो हम ही ले ले आबन बथानिए पर। तऽ ठीक छै, हम जाइ छी। आ, ठीक है, जाओ जा गे दाय। सीम के तरकारी तऽ बनेबै, मगर करवा तेल तऽ भोर ही में निंघटि गेल छलैया, हम तऽ लैबो नहि केलियै। एना कर बहिन, तू ताले अहाँ से जोर, हम तेल ले लाबै छियै दोकान से की। ठीक छै, जो जल्दी आई हो। ठीक है, हम लेके तुरंत चलि आबै छी। ठीक छै, हम तार आँच पजारै छी। हाँ हाँ, तू आँच पजार, हम गेलियै आ एलियै तुरंते, कतौ नहि जाइहे। अरे तोरी बहिनी, एने लछतरोपुर वाली भौजी निकलि गेलै, अब बुढ़बो निकलि गेल है घर से। एहिके मतलब अब साली जी असगरे हेतै। हाय हाय, यो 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 यो, अरे तोरी भाइ, देखो आँच पजारि रहल छी। हाय हाय हाय। आँय? हाय। फेर आबि गेलियै? हाँ। आ हमर दीदी फेर चलि एतै तऽ? अरे छोड़ू ना, ओ तऽ दोकान गेल ना, हम सबटा बात देख रहल छलहुँ। आ हमरा कहलकै आम धधकाबै लए। आ छोड़ू ना, आँच धधकाबै के की जरूरी छै? या तऽ हमर दिल धड़क रहल या, तकरा शांत करू ना। हमरा से प्यार करै छी अहाँ? अरे यहाँ से हम सोलहन्नी प्यार करै छी। कहलहुँ। हाँ, बोलू ना। अहाँ बहुत सुंदर लागै छियै। हमरो अहाँ बहुते सुंदर लगै छियै। की अहाँ दिल्ली में रहै छलियै की? हाँ, हम दिल्ली में पढ़ै छलियै। बुझह तें गोर गोर लागै छी अहाँ। ओ एते गोर छी हम? बाप रे बाप, बहुत ब्यूटीफुल लागि रहल छी। ओ अहाँ तऽ हमरा बहुते पसन्द छी। हमरो अहाँ बहुते पसन्द छै, लेकिन हमर दीदी नहि देख छी केना करै छै। छोड़ू ना, बाप के अलुआ, अहाँके दीदी के जहिया काम रहैया तहिया हमरा कहत बौआ नुनू, आ जहिया नहि काम रहत आ कोनो बात कहि दियौ ने तऽ मिरचाइ सनके बात बाजत। ओ हाँ, तेहन या अहाँके दीदी। तऽ कहलहुँ कि हाँ, बोलू ना। आ हम केहन लागै छी अहाँके? अहाँ तऽ बहुते सुंदर लगै छै। सुंदर पूरा लागै छी। क्यूट। हाँ। देखियौ, हम सजन सुपात्र आदमी छी। ओ हाँ, हमरा में कोनो छल कपट नहि, जे खोलि के रहत से बाजि जायब। हमहूँ तऽ अहाँके बाजि जायब सब कुछ के। कहलहुँ कि हाँ, बोलू ना। तऽ अहूँ हमर हमरा बड़ पसन्द करै छी। हाँ। हमहूँ अहाँके बड़ पसन्द करै छी, तऽ एना करू ने, दुनू गोरा बियाह करबै। हाँ, तऽ कर लेबै, चलू ने करै। दुनू बहिन एके गाँवमे रहब तऽ नीक रहत ने। हमरा बहिनके छोड़ू ना, हमरा अहाँ से शादी करैके छै ने। अहाँ तऽ चलू ने, हम अपना घर लऽ जाइ छी अहाँके। अपना घर? हाँ, घुमा दै छी, टोला पड़ोसा में घुमा दै छी, देखा देब, देखा सुना। लेकिन हमर दीदी कहलकै आँच पजारै लए। अरे दीदी के छोड़ू ना, दीदी के एबो करतै तब बुझतै कि चलि गेल निकास करै लए। ठीक की ठीक छै, चलू। चलू ना, अपना घर पर लऽ जाइ छी, चलू। बुझियौ, आँचो नहि धनकै है, आँचो नहि धनकै है का। अकेला जिंदगी जेना बुझाय पहाड़ है का, हैं पहाड़ है। आ एगो हमर पोता है सरवा चुना लाल, जे माथा पच्ची कऽ कऽ छोड़ि देलक। बुझियौ, साँझ के टाइम में बैठ कऽ पढ़ती के लिखते आ से फिरार भेल है का। हैं दुनू प्राणी दिल्ली चलि गेलै आ कहलकै रे बौआ, तू एतऽ रहबी तऽ दादा के देखभाल करबी। ओ सरवा देखभाल की करत? हैं भरि दिन बकरी नहि तोरा रोमैत रहै छी। हम इधर जाइ छी तऽ उधर भागि जाइ, उधर जाइ छी तऽ उधर भागि जाइ का। हैं चलनी में चालि चलेने हैं, ओकरे लऽ कऽ तबाह भेल छी हम। हैं बुझू, बूढ़ भऽ कऽ या खाना बना रहली हन, आ कतऽ सरवा फिरार भऽ गेलै से नहि जाय। दादा, दादा, ए, आब तोरा खाना बनबै के कोई जरूरी नहीं है, कियाकि नहि जरूरी। पोत पुतौह खोज के आनि देलिया। की कहली? पोत पुतौह खोज के आनि देलिया। पोत पुतौह खोज के आनि देली? हाँ हाँ। बुझा रे सामा रे, ई कोन लड़की है के तू उठा के लऽ एली हन? दादाजी, हम इसको होने वाला पत्नी हूँ। हाँ हाँ। पत्नी? हाँ। यानी कि ही तोहर पोत पुतौह भेला। रे सामा रे, कपार तोहर झड़ल हौ। आँय, अखनी तोरा विवाह शादी करे के उम्र हो रे? आँय, छोड़ी रखे के उम्र हौ? अरे तोरी बहिन, भरि गांव का छाड़ा सब बियाह करे है, ओकर सबके उम्र है, हमार नहीं उम्र भेलै। बुझा रे, कोनो चीज उम्र पर होय है का? आँय, तोहर बाबू छोड़ के गेलौ ओतऽ आ कहलकै बाबू कने हमरा बेटा के देखभाल करियो, बढ़िया जकाँ पढ़ैया लिखैया आ ध्यान रखने रहिया, इएह सब करे ले। दादा, बात एहन छै कि एकरा से बियाह करा देबहक न तऽ कोनो खर्चा नहीं लगता। हाँ, एको रुपया खर्चा नहीं। से सब ने हुए वाला हौ, जतऽ से लड़की ले जिंदा दही जो जो वापस दही। दादा, बात मजर करक ना। अरे ना बाजा ना बैंड बराती कुछ न जेतई हो। हाँ। लव मैरिज करबई तोहर पैसा बच जेतई हो। हाँ, हमरा नहीं चाही एहन बियाह, एहन बियाह नहीं चाही। हम चाहे जो तोर विवाह राज माज के करियौ, अंग्रेजी बाजा बजा के, बुझली कि नहीं? लव मैरिज फब मैरिज नहीं करेबो हम। तोहर बात एको रति मोजर नहीं करबा। जा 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 जा, हाँ। आइए डाल। हे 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 रे छरा, घर से बाहर निकल ले ना। देख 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 देख, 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 बुझियौ बुझियौ, आँय कहाँ तुम सब छौड़ी ला के घर में घुसिया लेलकै। आय हमर बात के मजरा केलकै की करू की नहि से नहि जानि अगर कुछ कहबो करबै तऽ कोनो काज कऽ लेतै फांसी तांसी लगा लेतै तऽ जवाब दिए पड़तै हमरा फसरी बेटा कथी लगतै फसरी तऽ हम लगा देबै कोन फुटा बजर खसवा जा, के जा, जा। आँय? हमरा बहिन के जे लेके भगले कहाँ गेलै चुना ललवा कहाँ के फुटा बजर खसवा देखू, कहाँ हल्ला- बजर खसवा अहीं के बहिन छै उ लड़की हाँ हमरा बहिन है नहीं छोड़बा रे बुझा बुझा का गल तोट पता रे चलू एते बजर एते बदमाशी करे छौ से नहीं कहे हैं ए की कहै आइ छी तऽ झूला ओकरा बाबू? कुट्टी कुट्टी काट देबै खाली हम देख लेलियै तब देखू ये। बजर खसवा हल्ला बगल गुल्ला में पर कभी। फुटा गलती केलकै हमर पोता हम ओहिके लेल हम क्षमा मांगै छी आ कहाँ है अहाँ कहाँ अपना है बहिन के लऽ के जाउ कहाँ है आइ घर में हाँ? ए अरे तोरी के घर में घुस तो है गेलै। जा बाहर निकल। सब चीज तोहर हाथ छौ तोहर निकल घर में घुसबै छै अरे बजर खसवा ए, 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 लाले चले तो की वाला आना बॉयफ्रेंड के नहीं कोई मारी रे छोड़ ना छोड़ के हाथ रे अरे हम इससे प्यार करते हैं दीदी हम एकरा शादी करबे जब साला धोती चाका दे तो धोती प्यार करते हैं मोहब्बत करते हैं एकरा से हम शादी करेंगे आई आई सीधा पगला फेंक दे बड़े। नहीं हम एकरा से शादी करबो घेटू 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 ना जाऊ उधर देखिए शादी डार्लिंग करिए डार्लिंग जादे नशा भ गेलै डार्लिंग या चल हाय हाय चल हमरा के चल गदाय गदाय हम कहै छलियै यार जे छौरी के घर से बाहर ले जाइ है आ कहाँ से ई कर फुटवा छाड़ा मारकी वाला हमरा अगना में आयल। आइ तू चल छौरी सब पहुंचल बाबू के फोन क के आ बोलबै छौ अभी तोरा भेजबो नहीं जबो हम चल तो है चल तू नहीं जेबही दादा दादा तू भगा दलक ना आय, भगा देल हां हैं चल भाग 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 हम मर जाबा हम फांस फांसरी लगा के मर जाबा मैं जो या कर जो वैसा ना मतलब नहीं है मुझे दर्शक बंधु अपने बुझियो ई सरवा के जे है मोच के पमही नहीं एलै आ लव मारे करे चलै छै बुझौ त आइ बुझौ त एहि उमर में एकरा पढ़बे पढ़े के चाही लिखे के चाही कि प्यार मोहब्बत करे के चाही आइ अखने से धिया पुता के समय में जे है तरह के बात करल हन तऽ आगे की करतै आ बाबू एक छोड़े गेलै जे बाबू कनिक जगह देखिए हमरा बेटाके पढ़ा लिखा कनि अथी करिह अच्छा देखियौ तऽ केनको पातर भऽ गेलै एहन करबाक चाही ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि धिया पुता पर ध्यान रखियौ अपने सब हँ नहि तऽ जेहन संस्कार देबै ओहने धिया पुता भऽ जायत।